सब्सक्राइब करू विजय एंटरटेनमेंट चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सभक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। हे भौजी तोरा की अपन दबंग देखेब, हमरा सँ नहि मनब तऽ विकास झा के बजेब। कतऽ गेल हो भाई, कतऽ छहो? आबि गेलखिन संग दे वाला विकास जी। मरै छियौ। की भेल? देखियौ भौजी, ओना इहो बहुत नीक लड़का छै आ जँ ई पसन्द नहि हुए तऽ हमहूँ तैयार छी। ओना ई सुधरि गेलैए। ताड़ी छोड़ि कऽ आब दारू पीबै छै। भाय, कनि बड़ाइ कऽ दै छियौ। आ बीड़ी छोड़ि कऽ आब गांजा सोटै छै। आ गुंडागर्दी छोड़ि पॉकेट मारी शुरू केलकै। आ फिल्म मे मौगी बनि कऽ डांस सेहो केलकै। अरे तोरा भौजी ठीके ने छक्का कहलकौ। सौतीनक बेटी में सौतीनक बेटी में मौगी नहीं बनल छै, बनल छै ने तऽ फिल्म में मौगी बन कऽ डांस सेहो केलकै। तैयो भौजी सुधरि गेलै। अच्छा। कहि दियै, अहाँ बहिन सँ एकरा लव भऽ गेलैये, सँ एकरा लव भऽ गेलैये। ई छोटकी भौजी बुझका आबू ने रहतै माधव कुमार। ओना विकास ओझा तैयार भऽ गेलैये, ओकरो अहाँ बहिनसँ आब लव भऽ गेलैये, अहाँ बहिनसँ आब लव भऽ गेलै। ओना अहाँके बहिन हमरा कोनो इंटरेस्ट नहि अछि। माधवके बियाह भऽ जेतै तऽ एकटा बात हेतै जे सब गोटे बरियाती जायब, कियो जायब ने। मुदा हमरा बुझा रहल छै भौजी हमरासँ नहि मानत। नहि मानबै भौजी? नहीं, इनकर बियाह होबे वाला नहीं छै ई होबे। तऽ अहाँके गोर लागै छी, हम गरीब रूम में बैसै छी। भाई सम्हारो तू ले। हम कोन गर्दन कटा के बजा रहिए हो? दोस्त ये के दुश्मन, ऐसा भी वक्त देखो जीवन में आता है जब अच्छा खासा दोस्त भी दुश्मन बन जाता है। भौजी, आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, अहीं जे करबै से करबै, बियाह करा दियौ भौजी। दबंगई देख लेलिए ने अहाँ सब, देखियो इनकर असली जगह। पानी में बुनका।